रे तू हमर मुर्गा लेके भागा है रे। रे रुक जा रे। बाप रे रे छोरा पकड़ा दबो थोड़े। रे तू हमको पकड़ा ना देगा रे। रे तू कत्ता भागवा रे हराम का औलाद। मौलवी साहब तो हमर पीछा पड़ गेल। बाप रे बाप। रे रुका मौलवी रे। हमरा रे पीछा हम तो के मुर्गा लेके ना भागा दे। हां रुका पकड़ा दबो थोड़े। तू रुका रुका। एगो तो मुर्गा तो लिए हैं, क्या बोलिए हैं, एगो तो मुर्गा तो लिए हैं। तोरा बाप के हा रे। आय तोरा बाप के हा से लोग भाग देबा। आय रुका। मौलवी साहब थोड़े हाथ लगने दे। हाथ नहीं लगने दे रे। वो तो पकड़ के ठेके के मारे जाए। हाथ लगने दे रे हराम का। रे तू हमको मुर्गी लेके भागता रे। आय रे रे भाई पकड़ा जो। ए पकड़ाइए थोड़े हाथे में लगने दे। का लगता है रे तू हमार मुर्गी लेके भाग जाबेगा को कत कटवा देंगे रे हरामी। खेल मियां के टोपी ऐसे हमको कटवा दीजिएगा। खेल मियां के टोपी से कटवा दीजिएगा। एक बाप का बेटा है तो रुका नहीं, तू भागे का है? हम हाथ लगा कखनो रे कहाँ भागल है? क्या मर गए? क्या मर क्या मर भागला? किधर गया रे? चुप चुप चुप। किधर गया? एक मिनट बचे हैं, चुप चुप। अरे बाहर निकाल। अरे कहाँ छुपा है रे? हमार मुर्गा लेके कहाँ छुपा है? एक बाप का बेटा है तो बाहर निकला। निकाल निकाल बाहर। कितबो चिल्ला ले मुर्गा तोरा हाथ नहीं लागल तो मौलवी साहब ककरो ना हाथ लगल ककरो आय कहीं किखने कच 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 लगा है कि आगे भागा है, भागा है आगे। हम गांव तरफ जाते हैं, जाते हैं गांव तरफ। मौलवी साहब गेलै घर। नाम नाम घर पर जाकर मुर्गा के कचैन कचैन के खबै। नाम नाम मुर्गा के खूब के कचैन कचैन के नाम नाम। चल बेटा चल आइ घर पर मसाला सब डाके आई खूब खेबै आइ। चल बेटा घर पर घर पर जाके आ खूब मसाला डाला। आई हाय कते नीक लगे पानी में। छप्पर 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 नीचे छप्पर ऊपर छप्पर आगर छप्पर बगल छप्पर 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 छैया छप्पर छप्पर छैया छप्पर छप्पर छैया। कते नीक लगे पानी में माई के माई। बरसात के मौसम में तो हमरा बड़ नीक लगैत रहे, बड़ नीक मन त करत रहे खाली पानी में भीगते रहू। हालांकि रास्ता ऊपरो दके छै, सूखल रास्ता छै, लेकिन ओहि दके हमरा जाय के कनिको नहि मन करे। किया कि हम छियै फोफी उखपाती। हमरा सन के खुरपाती दिमाग केकरो नहि छै। अकेले तो हम पूरा टोल के नचेने रहे छी उंगली पर में आ सब हमरा आगे नचू पीछे नचू आगे नचू पीछे नचू सब नचू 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 करैत रहे है। हमर माय कहलकै एक बेर कि गे बेटी फोफी छौरी जी का चाल ढाल राख, तू जो ब्यूटी पार्लर एब्रो बना के या केस मिला के या। लेकिन हम की केलियै हम चल गेलियै सैलून में आ सैलून में छोरा वाला कट कटा के चल एलियै। तैला तो बाबू पकड़ के हमरा दे गदकैया दे गदकैया मारते मारते तो हमरा बहुआ मोटा देने रहा मारते मारते। तैयो हमर खुरपाती दिमाग थोड़ी ना ठीक होता है। मम्मी कहलकै हमरा कि गे दाई एना नहीं करहे, सूट सलवार पहनल कर। तो हम की केलियै भाई के जींस पैंट आ my वाला ब्लाउज पहन के चल गेलियै बाजार में। तो हुला बाबू मारलो बुझो कई छोरी जी का तैयो मारे है, कोनो काम कर छी तैयो मारे है। क्योंकि हम छेबे जे खुरपाती न तो मार त खेबे करबै। आगे छैया पीछे छैया ऊपर छैया नीचे छैया चल छैया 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 चल छैया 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 हो चल छैया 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 चल आ छैया भ गेलै थैया थैया गिर पड़लै के माय गे माय। पापा कोई देखल त नहीं, कोई देखल त नहीं, कोई देखल के नहीं देखल के। कोई जे देख लेते अखन ते त कहते फोफी छोरी जे उखपाती है जाके पानी में ढबक से गिर गेलै। हमरा तब शरम से मुरी नीचा करब पड़ैत। शुक्र है कि कोई न देखला। छिया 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 छिया। हाँ दाई दाई कखनी कोचिंग से निकललिए, अखन तक घर नहीं हम पहुंचलिए। जल्दी से घर चल जाइ नहीं तो वो होला हम बात सुनब। चल छैया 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 छैया, चल छैया छैया छैया, चल छैया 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 छैया। राखि दै छै ने सरिया के झड़का के जो यो यो ये ये में ये में रहो, ओकरा झड़का झड़का के कभी पड़िया बसेगा। आ जाइ छै दुकान, रंग बिरंग के मसाला अनबै आ प्रेम से खेबै। नाम नाम जाय रहल छै दुकान। दिल दीवाना बिन सजना के गिदाय गिदाय ई कथी छै? मुर्गा गै my गे my, अत पर में मुर्गा की करे छै? हैं कतौ कोई देखेबो नहीं करे है जे बुझी वक्कर है। हमरा तो बुझ पड़ैया से कतौ फार्म में से आबि गेल है भागि क, एकरा तो कोई घुसा के राखि देने है चूल्हा में। आय ई चूल्हा में बम चूल्हा में झरकता है। ऐसा नीक बौआ तू हमरा हाथ ये ले तो किया नहीं तोरा हम अपने घर ल चलियो, हम ओते नीक से बनाबियो आ हम बैठ के आराम से खाइयो। आय गदिया गदिया तब तो मजा आबि जेतै। लेकिन एम्हर जे जेबै तो कोई कहीं आगे से देख लेतै। ऐसा नीक चल जाइ छी जबरा से एलियै तमरे। हाँ चल हमरा साथे, या चल छैया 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 छैया। रंग बिरंग के मसाला आनलियै हन दुकान से, आ प्रेम से खेबै। आइ आधा खेबै आधा जाइ छै सासुर में दऽ दे। मौगी भैया प्रेम से खेते हुआ मोटेतै एकदम खूब। अपन जा रहल छी, अपन बड़ा लेट भऽ गेलै हन। जा अरे बाय, हाँ मुर्गा की भऽ गेलै? जा हे राम, के लगलै से नहि कहि, ओकरा बोध नहि एतै। धिया के तैया बहुत दिन के बाद आइ मुर्गा हमरा हाथ लगले। ओहो आइ फ्री छी कियाकि माय बाबू घर पे कोई नहीं। आ माय बाबू के आबऽ से पहिले तोरा कट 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 काटि कऽ आ बना सोना कऽ नीक जकाँ भुजि कऽ हम भरि मन खा लै छी। नहि तऽ माय बाबू जी तो फेर ओहि हमरा बात कहतै। तहन तऽ बड़ पहली बेर कटबै हम मुर्गा के। ये कोकियो ने कोकियो ने वाह कथी ला काटे छी मुर्गा के? किया काटे छी? केला काटे है? पूजा करला त काटे नहीं, खाए ला काटे छिए। ई मुर्गा कहां से लेलिए है? कोनो रोड पर फेकल त छलै नहीं, खरीद के लाइए या। खरीद के लेलिए हां? हां किया बीच में डिस्टर्ब हमरा क देलिए? खरीद के लेलिए हां। त कथि कत रोड पर फेकल छलै? तो छी हमरा नहीं विश्वास होय कि तू मुर्गा कीन के लाए वाली छी। कहली नहीं कुछ नहीं, कहली ठीक है मैं खरीद के लेलिए। हां हां ये खरीद के लेलिए, जाइ छी काट के नीक जका बना सोना के त तरकारी करबे ना बनेबै त अहूं के देब हम कनी एक मिसिया जाबै लस। आ डिस्टर्ब हमरा नहीं करू बनाबऽ में। आइए की ये अहाँ के माय बाबू त मुर्गा खाय नहीं है। माय बाबू नहीं ना खाए है। हाँ। लेकिन माय बाबू के बेटी त खाए है ना, हम त खाइ छी कि ना? तब अब क्यों अब कौन दिक्कत? नहीं कोनो बात नहीं। तो जाओ उठो फट जाओ। किया फट बना के देब। कहली की बड नीक मुर्गा है। हाँ ये हमहू बुझै छियै। आ सौंसे मुर्गा कीन के लेलियै? हाँ हाँ 500 रुपया में, 500 रुपया में। गधो छी तोरा त खाय के उपाय नहीं हो आ तू 500 के मुर्गा कीन के लाए वाली छी। झूठी लबड़ी। कुछ कहै छियै? नहीं अहाँ के नहीं कहली, कहली की कुछ कहै छियै? नहीं। अहाँ के मतलब कथी है ये? दिमाग में कथी है? हमरा त हाई उपाय ना है, अते हम भीख मंगा के बेटी जे हम एकटा मुर्गा नहीं खरीद सकब। हां ये की लगे अहाँ के? नहीं नहीं हम ई बात नहीं कहली कि अहाँ भीख मंगा के बेटी छी। तब अहाँ के तो बड़ मातवर के बेटी छी। वएह त देख रहे छी हमर रहन सहन। हाँ। फोपी छी फोपी। कोनो एहन ओहन के बेटी नहीं। अच्छा कहलिए कि पैसा कतऽ से लायल छलिए? अहाँ के घर में डाका डालले छलिए। हमरो बुझाय धोछी तू केकरो घर में डाका डाल के अइली ताहि दुआरे एते फरफराइ छी। ए की बात? नहीं नहीं अहाँ के नहीं कुछ कहली। कतऽ घुसकै छी? कहाँ कतौ नहीं ना? ना। कहली कि हमरो बड़ मुर्गा खाय के मन करे है। एक रत्ती हम बनायब ना त एक रत्ती अहाँ के पहुंचा देब घर पर। जाओ एके रत्ती? जा जा जा। कहली कि भरि बाटी दे देती रह। जाओ ना किन कने ख्याल होय हा, भरि बाटी the they हा लोक लबै। छी तू मुर्गा खइबे तोरा पेट में कचरोग मरनोग नहीं कर देबा। तू हमरा भगाबै छ, भागो थोड़े तब पर छुप छुप के देखबो तू की करै छै। बहुते देर तू जी ले, लेकिन आब नहीं। तखनी कटे छल तो भौजैया चलि एलौ। आब तोरा के बचेतौ, के बचेतौ तोरा? ए ओ हमरो माथा पागले है के बुझ। मर मसाला लेलिए नहीं है ना, पहले काटला चलि जाइ छै। ओना तो काटि के जे राखि देबै एकरा बना सोना कऽ, तऽ गर्मी के महीना छै, महकि जेतै। एक काम करै छी, एकरा राखि दै छियै ने, आ जाइ छी हम पहिले मर मसाला खरीद के लऽ आबै छी। हाँ ए कहि दै छी तोरा, कान खोल के सुनि ले, कनी देर के खातिर तोरा आजाद करै छी, जो जी ले अपन जिंदगी, ऐश कर ले। ताबे तू हाँ की याद रखबे कि फोपी से मुलाकात तोरा भेल छलो। ले जी ले अपन जिंदगी। और एक बात कान खोल के सुन ले, तू ई जे सोचबी कि एहि अंगना से हम कतौ भागि जायब, से तू नहीं भाग सकबी, कियाकि हमर पूरा अंगना घेरल छै चारू तरफ से, नहीं कतौ भागि सकै छै। अतै रह। हाँ छी मर मसाला लऽ कऽ अबै छी नीक से, नीक नीक मीट मसाला सब लऽ लेबै, सबटा गरम मसाला सब आ दऽ कऽ नीक से बनेबै। चल। छी तू मुर्गा के तो समझा के गेली कि अंगना से कतौ नहीं जाइए, लेकिन वो अंगना से तो कतौ नहीं जेतो, लेकिन हमरा से बच पैतो तब ना तू मुर्गा खइबे। मुर्गा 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 आई हम काट के तोरा खइबा। एतो से भाग देना, कोई देख ले तो हमरे नाम फंसा दे, मुर्गा चुरा के ले गेले। किन के लिए ले 100 रुपया के मसाला हो, मुर्गा जे खाई उ होई किस्मत वाला हो, मुर्गा जे खाई उ होई किस्मत वाला हो, मुर्गा खेबै को चोर चोर का गे सखी, मुर्गा खेबै को चोर चोर का, भौजैया के गरिएबै हम चोर पैर का, भौजैया के गरिएबै हम चोर पैर का। ऐ तो मुर्गा हम कचर कचर का खेबै, नीक से मसाला दऽ कऽ भुजि भाजि कऽ मुर्गा के लेग पीस कचर कचर का खेबै। आ भौजैया के एक रत्ती दऽ एबै, के जेतै ओकरा दैला बेसी का। आब जाइ छी नीक से काटि लेला। आब नीक से काटि कऽ बनाबै छी मुर्गा। मुर्गा कतऽ गेलै? शेयर कर मुर्गा। मुर्गा बाबू बहुते शेयर कर लेली अहाँ। मुर्गा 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 मुर्गा। हाँ गिदा गिदा मुर्गा कतौ नहि देखाइ छै। मुर्गा मुर्गा बाप रे बा, हे मुर्गा के दुनिया में सैर करे लागल, आजाद भ गेल तू, जी ले अपन जिंदगी के दिया के दिया के दिया के दिया के। मुर्गा कतौ चल गेल, आजाद भ गेल। बाबा हमर सब सपना में पानी फिर जत के दिया के दिया। माय गे my, अब हम केना के खेबै? कचर कचर के लेग पीस के दिया गे गे। क्या लगे लगे पेट बढ़ाए के बेटी सब गे गे हमर मुर्गा। अब हम केना के खेबै, केना के खेबै? लेकिन हां हमरा पता छै कि मुर्गा के ल गेलै, कियाकि मुर्गा जे अंगना में लेने छलियै तऽ हमर भौजैये आयल छलै कि हाँ कतऽ से मुर्गा लेलियै, कतऽ से लेलियै। हमरा पता चलि गेल कि मुर्गा पर नजर ओकरे छलै, इएह लगल होतै। ओहि तऽ हम धोछी के छोड़बै नहि, छोड़बै नहि हम, कहबे कहली चढ़ि बढ़ि कऽ ओहि तऽ थकुचि देबै हम। रुक तू मुर्गा लऽ कऽ जेबै तू कतऽ? हाँ अब तोरा यह बॉल में छुपेबो, किया कि तोरा हम अपना ननद के हियाँ से चुरा के लाल छियो, आ हमर ननद है लबरी आ करे लगते झगड़ी, किया कि उ हमरा से झगड़ा करे लगते तोरा खातिर, तै दुआरे तोरा एतऽ पर छुपा दै छियो आ तोरा ई से झाँपि दै छियो। आ तऽ साँझ में अयबो तऽ तोरा एतऽ से ले जाके आ नीक जकाँ काटि के आ नीक जकाँ बना के आ तब तोरा खइबो। गिदा गिदा के बार बंद छै? आय आय इहो के बार बंद है के my के my, ई हमर खनकरी भौजैया गेले त गेले कतऽ, कतऽ गेलै? आ हमरा पूरा यकीन या कि मुर्गा हमर कोई ने लेने, यहाँ लेने, हां लेने, हां जेते कतऽ कतौ होते गेल त एहि बेटा करते। ओतै हम रहै छी, आ तू आ कनि तब हम तोरा देखाबै छी। वा तू पहिले घर पर तब झोटा पकड़ फट। अहाँ एतऽ की करै छियै? हाँ अहाँके मुँह देखाइ करैया छलियै। हमर मुँह देखा, मुँह देखले नहि छी से? हमरा त छोड़ू, अहाँ कतऽ से एलियै? कतऽ से एलियै अहाँ? आइए हम हां कतऽ गेल छलियै? हम गेल छलियै मोर मैदान। अच्छा, मुर्गा खाय से पहिले पेट झरी पकड़ लेला। गिदा गिदा पेट झर्री, अभी तो मुर्गा खेबो नहीं करी, अभी तो चोराइए करी, अगर पेट झर्री धो लेलकै। की हमर मुर्गा ला फटाफट से हमर मुर्गा कोन मुर्गा ये जे हमरा अंगना में गेल छलियै, ये मुर्गा जे हम रखले छलियै कटेला, अहाँ कहै छलियै कतऽ से ललियै, से वाला मुर्गा जे अहाँ चोरा के लाबि लेली से मुर्गा हमरा ला। ये अहाँ के दिमाग खराब हो गेला का? हम मुर्गा खाइ छियै, अहाँ के पता ये ना, हम मुर्गा तुर्गा नहीं खाइ छियै। अहाँ नहीं खाइ छियै? नहीं नहीं खाइ छियै। नहीं, हम मुर्गा नहीं खाइ छियै। तो हम गारि दऽ सकै छियै? आ दियौ गारि जकरा देब हमरा, पक्का हम गारि दऽ सकै छियै ना, हमरा नहीं टेंशन। अच्छा ठीक छै। हे भगवान, हाथ जोड़ के कहै छियै कि जे हमर मुर्गा खेने होतै ना ओकरा पेट में खद खद पिलुआ फड़तै, खद खद। गेदाई गेदाई अनेरो हमरा 100 बीमारी धैले है। आय पिलुआ फड़त, हमरा घर वाला प्यार नहीं करत। हे भगवान, गोर लाग के कहै छियै कि जे हमर मुर्गा खेतै ओकर हाथ लूल भऽ जेतै, लूल भऽ जेतै। गेदाई गेदाई हाथ लूल भऽ जेतै तऽ घर वाला हमरा देखबो नहीं करत। और एतबे नहीं, हमर मुर्गा तऽ नहिए पचतै, लेकिन जे खेतै तकरा पेट में टेट मारतै। गे धोछी मारतो तोरा पेट में टेट, हमरा किया मार? हम तो साँझे मुर्गा के कच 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 के खइबै रात में मुर्गा। उलाला हुक्का बम्बो ओ ओ ओ उलाला उलालू उलाला उलालू हुक्का बम्बो उलाला उलालू ओ ओ ओ उलाला उलालू उलाला उलालू उलाला हुक्का बम्बो उलाला उलालू उलाला उलालू उलाला हुक्का बम्बो उलाला उलालू हुक्का बम्बो उलाला उलालू उलाला उलाला ला उलाला ला ला हुक्का बम्बो उलाला उलालू उलाला उलालू हुक्का बम्बो उलाला उलालू उलाला उलालू हुक्का बम्बो हमको काहे मारा हा? आय हमरा बोंग ना निकला हा। उलाला उलालू हुक्का बम्बो। अरे हमरा बोंग ना निकला हा। उलाला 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 उलालू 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 हुक्का बम्बो हुक्का बम्बो। देखो देखो, आ हमरो का काहे मारा हा? उलाला हमरो का बोंग ना निकला हा। उलाला हुक्का बम्बो। बोला हा कि तू कहाँ से आयल हा? उलाला उलालू उलाला हुक्का बम्बो। का बोंग बोंग ई सऊदी अरब में हा का? उलाला उलालू उलाला हुक्का बम्बो। ई सऊदी अरब में नहीं छै? अरे सऊदी अरब में नहीं छै त ई त भारतो के नक्शा में कतौ नहीं छै हुक्का बोंग बोंग। उलाला उलालू उलाला हुक्का बम्बो। अरे भाई सब छोड़, तू कनिए निया। उलाला उलाला उलालू उलाला उलालू उलाला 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 हुक्का बम्बो। अरे हुक्का बोंग बोंग बात छोड़, आ कहली हा कि तू हमरा मुर्गा के देखला हा? उलालू उलाला उला उला उलाला उलाला उला। ओह, अरे उलो लोलो नहीं करा हा। अरे हमार मुर्गा कुकरू कु का हा, कुकरू कु। मार भाई बुझ पड़े या ई अलगे देश के छै, तें ने एकर भाषा हम समझै छी। ई की बाजे है नहीं बाजे कोनो बाते ने हम बुझै छियै, एकरा से हम की पूछब? जाइ छी दोसरे गोरा से पूछब। उलाला बुसाला उलाला बुसाला उलाला कथी के भोंक देलकै? उलाला बुसाला उलाला उलालू उलाला मुसालू कहै बुझाइ है मूसा के मारि देलकै। आइ बुझा के इहो सब भाई मूसा के मांस खाइ करो भाई केहन है भाई। जा जा उलाला ओ उलाला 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 हुक्का बम्बो उलाला उलालू उलालो उलाला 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 हुक्का बम्बो उलाला उलालू उलाला उलालू हुक्का। हुक्का बोंग बोंग हुलाला हुलालू हुलाला हुलालू हुलाला हुलालू हुलाला हुलालू हुक्का बोंग बोंग हुलाला हुलालू हुलाला हुलालू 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 हुलाला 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 हुलालू हुलाला हुलालू हुलाला हुक्का बोंग बोंग। साँझ पड़ गेलै है आ मर मसाला पीस लेलिए है आ मुर्गा के निकाल के आ नीक जगह फ्राई क के खइबै। मुर्गा खइबै नाम नाम, मुर्गा खइबै नाम नाम, मुर्गा खइबै। गिदा गिदा हम तो इहे से मुर्गा झाँप के गेल छलिए। आ मुर्गा मुर्गा कत छै? हम एकटा पर मुर्गा राख के गेल छलिए, कोन धोची धोचिया ले गेल हमर मुर्गा उठा के। धोची हम ननदिया से मुर्गा चुरा के लाल चली। ओ हमरा भोग नहीं भेल मुर्गा मुर्गा मुर्गा। हमर मुर्गा के चुरा के लऽ गेल हन से नहीं कही, अखन तक नहीं चोर के भाज लागल। तो हमरे मुर्गा लागे, यह मुर्गा हमर लागल। एकरा तो हमरा तो हुक्का बोंग बोंग हुलाला हुलालू हुलाला लालू। ई मुर्गा हमर छै। हुलाला हां हुलाला हुक्का बोंग बोंग। ए बोंग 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 निकाल दबो, ई मुर्गा हमर छला। हुलाला लालू हुला हुला हुलाला हुक्का बोंग बोंग हुलाला लालू हुलाला हुलाला हुलालू हुलाला हुलालू हुक्का बोंग बोंग हुलालू हुलाला बोंग निकाल दबो रे हमर हुलाला हुलालू हुलाला हुलालू। गिदाय गिदाय हमर मुर्गा जे खेने होतै तेकरा भोग नहीं होतै, भोग नहीं होतै ओकरा कछली भ जेतै। हां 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 केमे केमे हाय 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 ई मुर्गा त हमर है, हमर छै। तोहर कत ई मुर्गा कौड़ी छै ते तो छोड़ दे तू जा हे तो हम कथि छोड़ तोर हम तू ना तब उठा उठा पटकती तू हमरा पटकबा हे की बुझा छी तू मुर्गा मुर्गा छोड़ कदा छोड़ दियो तो आगे छोड़ ला के छोड़ ला कदा छोड़ दियो। हां तू कर के हाथ में डालबा कर सीधा उठा उठा के कादो में पटक। तोरा हम छोड़ की बुझा छी तू? तोरा हम छोड़ देबा मुर्गा छोड़ ला अरे तुम हो की हो तोरा नचा के फेंक देबो तोरा। छोड़ तो छोड़ जा ए मुर्गा ले भोग दे तो तोरा। हुलाला हुक्का बोंग बोंग हुलाला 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 हुला कछबे धरा देबो। हुलाला हुलालू हुक्का बोंग बोंग। अरे मर्दवा के मुर्गा लेने छै त हमरा पीछे दौड़े है। अरे हमरा की हमरा पीछे दौड़े है? भागला के नहीं तो हमरे मुर्गा ए चलिए भागला के भागला के भागला के। हां हाय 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 मुर्गा तो तू छोड़ा। हाय मुर्गा मारते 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 मारते। क्या पूछता है रे तू? क्या पूछता है? हमर घर से चोरा था हिया तो 5 गो के मुर्गा खातिर झगड़ा हो रहल है। हमरा हमरा से छीना है तू सब सब हक जारी सरवा है, सब हक जारी है। तो हमरा घर से चोरा के लेके चल के क्या समझ हमरा मुर्गा फार्म हमरा घर से चोरा के लगत भाग गेले। अच्छा तो तू हमरा घर से मुर्गा चोरा के भागा है? हमरा तोरा घर से दोसर कोई चोरा के भागा। हुलाला हुक्का बोंग बोंग हुलाला लाला हुलाला लालू। ओए कथि छोड़ा छी? हाय तोर मुर्गा हा, तोर मुर्गा हा। हाय तो तोहर बाप का हा, हमर तोहर हा, बाप का हा, हमर हा। अरे तोहर कत से आ देखो बोंग बोंग। देखा मुर्गी फार्म में जो कोरो में बांधे थे तार, वही तार से हम अपना मुर्गा का बांधे हैं। आ तब ये चोट्टा हमरा मुर्गा फार्म में से चोरी करके भाग आया। हुलाला हुलालू। एतबे नहीं अका प्यारो छिलाया है। देखो देखो प्यार छिलाया है ना, देखो हैया काटा है, देखो देखो। हुक्का बोंग बोंग हुलाला हुलालू हुलाला हुलालू। तू चुप कर। बोंग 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 जो कतो झरबागन बोंग के आता नहीं बात। तू हमरा देश के नहीं हुलालू हुक्का लाला हुलालू हुक्का बोंग बोंग। मार भाई मुर्गा लाबो मुर्गा लाबो। मुर्गा तोहर नहीं हो गया, हमर है नहीं गया ई हमर। अरे हमरा मुर्गी फार्म से ई चोरबा चोरा के भाग गेल। आकरा चक्कर में हम पूरा गांव बगेलौ। आ तकर बाद देखा हैया मिलल मुर्गा। मुर्गा के हम 500 में हम बेचती। अस्से देखा चोरबा चोरबा घर नहीं तो चोरिए धंधा तोरा निक लागे छौ। हां मौलवी साहब ई दे दीजिए ना मुर्गा। अरे तो के खरीद के नहीं खा हो। हां हां चोरिया करके खाए हो। हां बहुत मेहनत लगा दे दीजिए ना। मेहनत लगा उलालू हमरा दे देने मुर्गा है हम खेबे। हम निक जी का बना के लेग पीस खूब चबा चबा के खेबे। अच्छा तो फ्री के खेबो ना? हमरा चले मुर्गा चाचा। अरे खरीद के खा, खरीद के। काली की ई मुर्गा हमरा दे दिया ना। हरा बट तो के से नहीं कमा के देता। हां हां जे दोसर का मुर्गी उलालू उलालू उलाला मारबा तू तो चुप रह साला। तू तो हमरा देश के छोकरा छ, तोर भाषो न समझै छी। तू चुप रह। उलाला उलालू उला ओए मौलवी उलालू गला की नहीं गला नहीं तो ये खत्ते पर सोच लगता सब काम झाड़ देंगे, झाड़े देंगे हम। क्या समझता है वो सब का कहा था कि हमरा पाछे ना ना तो मारेंगे सब कहा। बाप क्या हुआ भैंस के वो मुर्गा मौलवी साहब लोग के भाग गेले। बज्जर खसो जे मुर्गा लाते हरान भेली से मुर्गा लका भाग गेले। हाथो नहीं आल हमरा। उलाला उलालू उका बोंग बोंग उलाला ला ला हमने उलाला गिदाय गिदाय ओ मुर्गा ला के प्यास लगले छले ओ मुर्गा अभोग भ गेल, अभोग भ गेल। और आप लोग क्या टुकुर टुकुर देखते हैं? कहता नहीं है चोरी का धन मोरी में जाता है और पाप का धन प्रायश्चित में जाता है। इसीलिए कहते हैं नानी का धन, पानी का धन और बेमानी का धन कभी नहीं टिकता है। इसीलिए कहते हैं आप लोगों को कि कमा खटा के कोनो शौक पूरा कीजिए और चोरी का धंधा नहीं कीजिए। कखनो चोरी धंधा नहीं कीजिए, समझे कि नहीं?